कथी भेलो एतऽ कह ना। ये नहीं आवा ना। ए मार दे तो। ए ये तया ना, कथी भेलो? मार दे तो। कथी भेलो? केना दे रहल छै तू? वाईफाई, वाईफाई अपना सबके तकियो कहियो फुट में जे पबी नहीं तो मार दे बिसार के। अस्थिर हो, तोरा कथी भेलो? तू कैला हकमै छै? हमरा हमरा बहुते लेबार लको। तोरा जे रेबार लकू हो तो तोरा तो अपन जान के तो अथिए नहीं हो के केना के बचाव करब से, तो तू कैला अकेले निकले छी घर से आय? भौजी क्या धमकेने छले वाईफाई, ताहि दुआरे तोरे खोजे लागी हमरा पठेने छलिए। हम तोरे खोजे लागी निकलल छलिए तो हमरा देख लेल के देले बारह लगलिए भैया। रे पागल, तो हम अकेले निकलबे तऽ ओकरा वाईफाई के एते हिम्मत भऽ गेलै तोरा जे सार के से हमरा कुछो कऽ लेते। वो तू खोजे ला मौगी के तऽ दिमाग हेबे नहीं करे। एक साले तोरो दिमाग नहीं हो, अपना जान के तोरा रक्षा करे के अथिए नहीं हो के शक्तिए नहीं हो, आ हमरा चलि अबै छै खोजऽ के लागी। हाँ, वो अकेले रही तो नहीं कोनो आ दू कोई है आ भ सकी कहूँ आरो आदमी के होती ओटियै ने तो ओहि समय में की करबह, ओहि दुआरे के जो अभी घर ही चला। हाँ तो तोरा घरे रह के चाही, हम चलि अयती ने। अच्छा तो दुनू भाई जा अभी चला, ई सब होते तू डरा चकेला रे, हम छियै, कुछो करऽ के रहतै तऽ पहिले हमरा मारतै तब तोरा तक जेतौ, बुझलै कि ने? हमरा तऽ बड हिम्मत बान, डराइया। चल आ देखै छी वाईफाई कथी कऽ ले। कतऽ गेल छली? तोरा ऐसे कोन मतलब हा? हा हमरा मतलब नहि है, ओहने पुछलियौ ग। एना कतऽ भुला घर गेल छलियै? हम ओकरा घरे कैला जेबे? हा हमरा ओकरा से कोन काम हवा से जेबे? देख बौआ, झूठ नहि बाज, तू ओन्हरे से निकलै छी। ई बात तोरा भैया के पता चलतौ तऽ बुझै छी कथी होतौ? हम सच्चे कहै छियै, ओकरा घरे नहि गेल छलियै। हमरा ओहि काकी वाला काम छल गऽ तऽ गेल छलियै। ए दोसर के बेवकूफ बने है, हमरा नहि। जो जो। जेबे तऽ करै छी। ई छोरी पक्के ओकरे घर गेल छलै। ई बात वाईफाई भैया के जानकारी है कि ने? कराबे पड़तै जानकारी। दीदी कते लेट भऽ गेल, अखनी तक लेकिन नहि एलै सब। कनिया, कनिया। हाँ दीदी। ये ना आबो तऽ। हाँ कहू ने। हे बड लेट भऽ गेलै, दुनू भाई में से ककरो अता पता नहीं है। ये न सुनो ना, तू रह घरे, हम आबै छियै चट्टे। हाँ दीदी जाउ ने, देखियौ ने अभी तक नहीं आयल, साँझ भेल जाइ है। कनिया डर जे लगतै ने कहूँ तऽ ये न सुनो ने, गेट लगा लिअ बुझलहो, हम आबै छियै चट्टे। जा चलि एलियै। हाँ तऽ चलि नहि एबै तऽ कथी ओंडे रहि जेबै हम? आइए बड लेट नहि लागि गेल? कतऽ रहि गेलियै अहाँ सब एते देर तक? मुगी अपने से अपने आफत मोल लै छै। आइए हम कहाँ आफत मोल लेलियै यऽ? आफत मोल नहि लेली गा? एहि पटरू के जे पटबै छियै हमरा खोजै लए कि कतऽ है, आइ तऽ एकरे रहितै पार कऽ देने। कैले एकर भैया फेर मिलल छलैया से? हाँ मिलल छलै, कांदन लेबार लग के लेबार लग कोन रे। लेबारबे केलकी या केना केना के जे बचलिए नहीं से बात तऽ हमही जानी छी। तोहर जानै छ तऽ एकटा बात सुन ले, ई कतौ जाय लए चाहे कोई कतौ चाहे, तू अपना मन से हमरा खोजै लए नहि जिए। ए अहाँके खोजे के बात नहि, उ एना करके बचबे कर छल, हमरा डर भऽ गेल। हाँ डर भऽ गेलै, कोई धमकिया देतै तऽ कहाँ बिलू में नुका रहतै। देखबै ने वाईफाई के कते ताकत है। हौ भैया, लड़ाई झगड़ा करे से बढ़िया चला प्रशासन के कह दी छियै। हाँ ये बुआ ठीके कहैया, अखनी पित खीस है, कहूँ पित खीस में कुछो करे देलकै तब। हाँ भैया ठीके रहते। हौ भैया कथी सोचे लगला, चला दुनू कोई खबर कह देबी तऽ ठीके रहत। काल्हि के दिन में कहबही तोरे घरवाली आ तोहे कहबही से बोलू कोन जरूरी रहे जाय के, बोलू तऽ से बात अखन ते विचार ले। हौ कते भैया। बजन छी हाँ अखनी कहैया ने वो। तऽ भऽ गेली ने। तऽ ठीके है, आ आब तऽ अखनी साँझ पर तऽ नहि जेबै। हाँ आँय? सो बात है। आब काल्हि भोरे में नहि होतै कोनो बात। हाँ काल्हे चलि जाए। हाँ तोरा नहि जाय पड़तै, ओहि काम के लागी हम अकेले काफी छी। अकेले? हाँ हम जाके कहि देबै काल्हि भोर में। हमहूँ जबी तऽ नहीं होते अकेले कहते। ये बौआ ठीके कहैया, ये अकेले जेबै आब कहूँ रास्ता बाट में कुछो भऽ जेतै, दुनू गोरे जाउ ने। अखन तऽ जाइ छियै। अखन ते नहि, काल्हि के बात कहै हाँ तऽ छी। काल्हि हो जेबै तऽ हमरा असगर लए नहि हैत दिक्कत। दुनू गोरे जाय, बेसी दिमाग अहाँके नहि। ओते दिमाग नहि लगबऽ पड़त, इएह दिमाग लगा कऽ तऽ एकरा पठौने चली आ साले पकड़ा जेतै कहूँ तऽ आइ की करतै की नहि। तऽ ओना नहि करू, हड़बड़मे गड़बड़ नहि करू, जाउ अपन अपन काम करू, काल्हिके बात है तऽ काल्हि करबै। जाउ खाना उना बनाउ ग। एके बाजी अहाँके भैया केहन हबै? छोड़ू न, अभी ओनाहिते ओ पिताले, कनि दिन अपने शान्त भऽ जेतै। ठीक है, चलू। ई कथी करै छी गै? जरना निकालै छी। एनिया तऽ कथी? आइ गे, आइ दिनमे कतऽ गेल छलियै? कहाँ कतौ, घरे छलियै या। ए, घरे छलही? झूठ बाजै छी तू हमरासँ? आँय, तऽ गणेश तोरा कतऽ देखलकौ? कतऽ गेल छलही, बोल। चल केनी आता, कतऽ गेल छली, बोल। कहाँ कतौ, घरे। फेर बैठे छी। गेल छली तू कतऽ? नहि तक सही सही बोल, नहि तऽ कंठ दाबि देबो हम। कहाँ कतौ गेल छलियै। भौजी कहने छलै खेत में जाय लागी तऽ गेलियै या। तऽ अभी छलियै घरे तऽ गणेश भैया देख लेलकै या। फेर तू झूठ बोलते छी? हैं, गर्दन हम तोड़ देबो। सच सच बजला के तू देखबे। बोल, बोल। गेल छलियै या। कतऽ गेल छली, बोल, कतऽ गेल छली? हैं, कतऽ गेल छली, बोल। ओकरा घरे कैला गेल रही? कैला गेल छली, बोल। ओने भेट गेल छलियै। भेटै के कहलको? भेटै ले तोरा के कहलको? भेटै ले तू, भेटै ले जाय वाली? एहिके बाद फेर जेबही? नहीं। हैं? जेबै। हे, पिट्ठी हम तोड़ देबो। चिन्है छै कि ना हमरा तू? नहीं जेबै। तोरा हिम्मत कर, हिम्मत केना भऽ गेल तोरा जाइके? हैं, तू गेलही कैला? फेर जेबही? ऊ तऽ ना कटेबे केलकै आ तूहू हमर ना कटे ले गेलही? हैं, तूहू? हैं, सब तेहने भऽ जेबै? पागल कहि के। आइ के बाद हमर कान तक खाली जे चलि एल जे तू ओतऽ गेल छलही, तऽ जिंदे हम जला देब। बुझली बात? हे, सुनली? जो धरना लेल छी, कथी लेल छी, जल्दी जो। आज तो बच गेल तो तू बोल, खत्म कर देबो। चिन्है छा कि नहि तू हमरा? साला, हम चाहै छी ओकरा साथ करी। ई घर जा रहल ये, मन बढ़ा रहल ये ओकरा सबके। पागल। बकरी पठरू चुल्ही फोड़ि दै हे। साफ कऽ दै छी दाबल नहि तऽ ऐते मर्दवा तऽ कुटी सानी लगा देतै। कते भऽ गेलै बुझाइ, पानि धऽ के तब एक दिन धोइ दिअ पड़तै। बड्ड गन्हाइ है। घोड़ा पर धऽ दै छियै। ठीक। भौजी, कहले एगो चूल्हे में माटि लगबैया, अहाँ तऽ सानिये बोझै छियै। हमरा सबके सानी पानी नहि बोझतै आय? भूख लागि गेल से? हमरा नहि, भैया जे आइ थाना में से आ नहि देखत तऽ खाना बनल तऽ पिताइत नहि। ये दीदी, हमरा खाना में लेट है ने, ओहि दुआरे आके दियोर बात फेंक है। बात थोड़ी ने बुझ छोक है कनिया। हाँ, हम दीदी। सब बात बुझै छी, बुझलह? ये बौआ। हाँ। भैंस के लागी सानी लागि गेलै ने, अहूँ भैया के लागी सानी चट्टे तैयार भऽ जेतै। अहूँ के खाय के मन होत न तऽ छेबै। अच्छा ठीक ही भौजी, देखी छी दुनू में से के अगाड़ी सानी तैयार करै छै हमरा सबके। सानी खेबै तऽ भैंस के लागी लगै है। चलि एलियै? नहि, अखनी कतऽ छियै? पटनेमे। आब एबै, पटनासँ एक्सप्रेस पकड़बै ने तब एबै। देखू, एक्सप्रेस नहि पकड़ू, बुझलियै कि नहि? ओतऽ कथी बात भेलै नहि भेलै से बात करू। हँ, तऽ हमरा लग बजै छी तऽ कनि सोचि समझि कऽ बात करल करू। हँ मालिक, हँ। देखिए, गेलियै हम निवेदन लिखा कऽ, तऽ सारा कहानी हम कहलियै कि एहनके दिन राति है, दुनू के उमेर पुगल है, के बियाहे कऽ लेलकै पसन्दसँ, तऽ की भेलै कहि कऽ। तऽ सारा बात जब ओ बुझलकै यऽ तऽ कहलकै ठीक है, से ओकरा भैयाके हम एक बेर पहिले व्यवहारिके रूपसँ समझा दै छियै, तकर बाद कोनो बात करत अहाँ सब हमरा कहब। हँ ये, इहो बात ठीके रहतै। कम से कम समझा बुझा देतै ने ताले तऽ थाना फौजदारी नहि होतै। आ काल्हिके दिनमे कहूँ मानिओ जेतै आ थाना फौजदारी अपना सब करना रहबै तऽ ओकरा हिचकिचाहट रहतै मिलान करऽके लागी ने। हँ। तऽ ओही दुआरे हमरो कहलक नहि तऽ हमरो ठीके बुझायल गऽ। एना काल्हिके दिनमे वएह बातसँ ओकर मन रुकतै कि एना एना कऽ देने छै आगामी दिनमे। हँ, ताहि खातिर रिश्ता जोड़ैके कोशिश नहि करतै। छोड़ू ओते बात, ओ अपन अपन तरीकासँ समझा देतै, बुझलियै? हँ। आब अहाँ चलि आयल जे खाना बनबै छै, नहि बनल? बनल नहि है। कनि कुटी सानी लगा दियौ ने। ठीके है, ओ तऽ हमरे कामे है। नाइतो साफ भेलै कि नहि भेलै? कऽ देने छियै। कहले सुना ने भैया, एगो बात है के। कोन बात कह ना। आब तऽ जे कहले करै लए सेहो कऽ के चलि एलियौ, तऽ आब कोन बात कहै छै हमरा? नहीं से बात नहीं है, कहलियो ह कि हमरा ये विचार है कि सब कोई हिले मिल के रहती। तोरा भावो के सेहे विचार है। अरे तऽ हिल मिल कऽ तऽ कते बढ़िआँ। तऽ समस्या पड़लौ हँ तऽ हमरा से जे भेलैए से तऽ हम करबे केलियौ, तऽ हिले मिल कऽ छी ने। नहीं तऽ हमरा कहऽ के मतलब है कि दू गो चूल्ही नहीं जरती, एकेटा जरती तऽ। एके ठमन चूल्ही जरतै? हाँ। मतलब कथी तोहर विचार कथी, जरे रहिए? हाँ। देखी भाई, आब अलग भऽ गेलै तऽ कते बढ़िआँ। तू अपना घरवालीके कमा कऽ खिबै छियै, हम अपन घरवालीके देखै छियै, तऽ बात तऽ पड़ै है ओतने, बुझली कि नहि? अखनी समस्या पड़लो तऽ कहै छी जरे रहब, काल्हिके दिनमे कोनो बात होतै तऽ फेर कहबै अलग होब। ओहिसँ बढ़िआँ भऽ गेलै, जे बात से भऽ गेलै। आ पछाड़ीमे अहाँ घुमबै तऽ थोड़े होतै। एहन कऽ कऽ रह से अलगो छियै तऽ मिल बेभरि कऽ केना कऽ रहब अपना अङ्गनामे, भाय भैयारीमे, दियादनीमे, ईसब ओहि ढङ्गसँ रह। ई नहि कि एक बेर सटि जाय आ एक बेर हटि जाय, तेहन काम नहि कर, ओनामे नहि ठीक होइ है। ई भिन तऽ अहीं कर देलियै। कोनो हमरा सबमे झगड़ा भेल है से? नहि नहि, तऽ तोहर विचार कथी कि आब जर भऽ जाय आ तब दुनू दियादनी फाइटिंग साइटिंग कऽ ली है आ तब हम अलग होब? भऽ गेलै, जे बात भऽ गेलै से भऽ गेलै। कथी भऽ गेलै? कुछो नहि भेलै, बुझलियै नहि? जर साँझमे कहै रहबै तऽ देखी। रहबै तऽ कथी होतै? देखी भाई, एकरा हमर बात समझमे नहि अबै है रे। काल्हिके दिनमे मनमुटाव होतै, एहिसँ बढ़िआँ बिन मनमुटावे के अलग भऽ गेलियै। एहन सिचुएशन एलै तऽ भऽ गेलै। अच्छा छोड़ि दियौ भौजी, भैया के जे मन से ताहिमे ठीक। हटो, खाना बनबऽ। ओ भाई, खाना बनबऽ पड़े तेना तोरा दिक्कत बुझाय गए? बात नहि, हमरा दिक्कत नहि लगैया, दिक्कत नहि अहाँके, अहींटा भी हाँ। ठीक रहै। काल्हि खुमा तू ओकरा भाई के खेबी आ ई तोरा भाई के खेतौ, ऊ तोरा साई के खेतौ, तू ओकरा साई के खेबी, से दिन हम नहीं देखऽ चाहै छी घर में। भाई हमर बात बुझ, ठीक है? तोरा काम पड़े हो, अगर हमर जरूरी बुझाए तो हमरा कह, हमरा से जे होतो से हम तोरा करबो। लेकिन बड़ बढ़िया है, तू अपन कमा के खो, हम अपन कमा के खाइ छी, भऽ गेलै, एतने तक ठीक रहे। अच्छा ठीक है। हाँ तो जो ये खाना तैयार करू। ये चलू ने, कल चला दू ने, हाथ धोबै, माटि लागल है। चलो। हो गणेश भाई, ई सार सब तऽ उल्टे अपना सबके चालमे फंसा लेलकै। हो फसेतै कथी? प्रशासन तऽ ओ सब चले गेलै ने। तऽ हमरा विचार है कथी, सारके मारि कऽ कतहु गाड़ि दैतियै आ बादमे पुलिस प्रशासन फरियाबैत रहत। बात एना छै ने, ओ करै लए बड़का बात नहि छै, लेकिन बात कथी रहि गेलै, अभी ओकरा सबके घर परिवारमे केकरो कुछो भऽ गेलै तऽ सीधा प्रशासन अपने सब पर नजर रखतै, बुझलह? तऽ ताहि दुआरे ओना नहि हेतै। अभी अपना सबके शान्ते रहला पर फायदा है। ओ तऽ हम बुझि गेलियै, फिर भी हमरा मन नहि मानै है। तू अस्थिर रह, किछु दिन अपना सब शान्त भऽ जाइ छियै। हँ हँ, लेकिन एगो बात छै, ओहि साँढ़के तऽ छोड़बै हम नहि, एकदम गारंटीके साथ ओकरा हम नहि छोड़बै, चाहे जे भऽ जाए। लेकिन अभी किछु दिन साइलेंटे रह। हो वाइफाई भैया, जखन ते बात सेरेल तऽ ओ बुझल नहि कर पौबा। अरे तू टेंशन नहि ला, हम छियै ने, शान्त रहबै। एकर मतलब ई नहि छै कि हम ओकरा छोड़ि देबै, ओकरा बिसरि जेबै। एहन समय पर मारबै ने से पानी तक नहि खोजतै, बस खाली समयके इंतजार छै। अच्छा ठीक है। अब अभी तोरा पुलिस के बात बीच में एलै, अभी कुछो करनाइ मूर्खता हेतै, ताहि दुआरे आब विवेक से काम लेबऽ पड़तै। अच्छा ठीक है, अब तोहर इएह विचार है तब बुझल जेतै अब पछाड़िए। ताहि दुआरे अभी अस्थिर रह अपना सब। ठीक। सारी झोर जे है सब टाइम लागि जाइ है। सार खा के झाड़ा लागल हमरा। आ सार धोइ लिअ से हाथ हो जाए पूरा कठुआ गेल। जा। कथी भेल? केला ना मनवाइल छै आँय ललिता? ए, कथी भेल? कथी सोचै छियै? आँय? कथी सोचै छलियै? कथी कहू ये भैया, नहीं हमरा से बहुते प्यार करे छले, लेकिन एके चोटी अचानक केना कैला करे से कहियो ने। अरे, वही बात लागी अहाँ ओते टेंशन लै छी। कनी तना तनी भेबे कलै तऽ धीरे धीरे सब बात ठीक होती नहीं? किया न गेली, कहिया ठीक होते? सब ठीक होते। अभी नया बात है। बात जैसे रहती नहीं तो सब अपने मने लाइन पते। अरे, वहू से नहीं होते तो सार के भैगना जे होती नहीं, तब तो मानबे करते। एकरा कथी के टेंशन? एकरा भेगनी तेगनी मजाक केला उड़ै छै कतो कहियो। हम मजाक नहीं करी छी। मामा जे बनती नहीं तो सार के मन में अपने छटपट छटपट होते कि भैगना के हम कब खिलाएब। वो अपने सार धुरा पते। चलो चलो, कनी हंसियो हंसियो हंसियो, वरना मामा नहीं बनते। हाँ, ई नहीं भेली बात। सार एना मूड ऑफ करके रहै छी तऽ हमरो मूड ऑफ भऽ जाइ। ये कथी कहू, भैया भाभी के बहुत याद अबै हमरा। अहाँ याद करै छी नहि? आ कहूँ ओहो सब होते याद करैत, एहने जे याद करैत रहबी ने तऽ भऽ सके कहूँ मानि जेतै। हाँ ये। आब तऽ टेंशन में नहीं रहू, बुझली नहि? खाउ पीउ, खेलाउ, एम्हर ओम्हर जे काम से काम सब करू। आ भौजी सब कतऽ गेली? केकरो नहि देखै छी घरे। दीदी कैसे जाइ छी पोरा नहि, खेत से पोरा नहि गेल होते। आ पूरा नहि गेल। अच्छा, ओने कोन बात है, अपना सब आरामे करै छी। बाहर बड जा रही सार। तऽ अहू अहू न पूरे नहीं निकलो के मन करे, डेंजर। उहो का ब्लैंकेट निकाल देती तऽ ठीक रहिते। आये, हमरा नहि चाह लगे, सही उड़े जाइ छियै। चाह बिसरि गेल। अच्छा, ओने कोन बात, धरू धरू धरू, साड़ी एक सर कऽ दै छी। आ, तेरी के। भऽ गेलै। आब सार गरमाइ लेबै। सार पर चार लगी सुतरे छी। सुति रहू ने।